एक सफर है सुहाना, जहाँ जाना है वहाँ साइकिल लेके जाना। जिंदगी एक, जहाँ जाना है वहाँ अपने साइकिल लेके जाना। जिंदगी माय गई पार कहीं के। पागल कहीं के, देख के नहीं तोरा चल बना। तोरा देख के नहीं आबल। देख के नहीं आबल। भाई, एकटा साइकिल खरीद कोई हरदम साइकिल से घुरत रहे छै, चलबा नहीं निक से। तो अपन कथु लके जे होता है से कोन मतलब हो? हम पर हाथ चाने हाकू। सीख ले बढ़िया जी का तब चले, बुझले? एना दोसर हमरा ठोकर में दोसरो के मार देबी तो। बीच में कैला लीगा। बीच में रास्ता धक्का नहीं जाओ हम। ठोर फोड़ देल के जाय अपने भैया के कभी। तो गलती अपने हो कि हमर गलती है? देख के चला ना। हमरे गलती खाली है। जो नहीं तने एक सब थप्पड़ देबू हमरे वही गलती पकड़ दै छौ। खाली। हां, बेवकूफ आदमी सब। अरे, तोरा ठेका वाला काम खत्म भऽ गेल? हाँ हो, काम खत्म भऽ गेल। तऽ चल ना हमरा ठेका पर। तोरा ठेका पर? हाँ, मात्रे प्लास्टर करऽ के, ढलान सब भऽ गेल, प्लास्टर करबै, चारि गो कोठली है। हाँ। आ जे काम होतै से कऽ कऽ चलि अबिहे। टाइम पर पैसा दे है? हम देबौ तऽ ठेका हम छै लेने ने। ए, तब जाबी की, चलो न। हाँ, सब दिना चलि जाइ छी काम करे लागे, घर के काम के करतै? ए, घर के अहाँके कोन काम है? आय आय, घर में जे सामान आना पड़तै राशन पानी के, से के आनि देतै? आय? पिपही है ना, पिपही के कहबै ना, ओ कामो करऽ नहि सकै है। पिपही आनि देतै? कोन नहि कोन साइकिल कीन देलकै या भरि दिना के रही बौआइते। कहलियै एकरा साइकिल नहि कीन दिअ लागी। हे, ओकरा बधिया पुता छलै, हल्ला केलकै, कीन देलै, की भऽ गेलै? भौजी, एना करू ना तऽ अहाँ जाउ काम कर आ भैया घरे काम करत। कैला नहि घर में अहाँ मौगी जाउ। जकाँ रहू, हम जाइ छी मर्दवा जकाँ काम कर। सुनू ना, ओतेक बेसी बात नहि बाजू, घरे जाउ, आब हे पिपी तऽ हम कहै छी। हाँ, माथा पर तऽ चढ़ा के रखने छियै, कोनो काम धंधा नहि करऽ दै छियै, भरि दिना गुंडागिरी करत फिरे भाई। एकरा अथी समझाबै है जेहने अपना है तेहन भाई। की कहियौ, एकरासँ तंग भऽ गेल छी। भैया हो, आइ घो केना झेली छो एकरा तू? अरे, जहियासँ साइकिल कीन देलियै ने ओकरा, हाँ, ई हट्ठो घड़ी ओकरा साइकिल लऽ बात कहैया। ओहो छड़ा हेतै ने, जखन तखन बौआइते रहै। न समझबहो तब न होतै। ला, काल्हि खुमा जे काम करतै हमरा कहिया। सुन ना, कते लेबे ढौआ से कहबे, क्लियर करबे तब ना। अरे बा, जेना दुनिया से लै छी तेना तोरा से लेबो ना। हाँ, सस्ते छियै ठेका लेने। एकटा बात, खाना अपने घर से लके जाय पड़तै कि तू खेबो? नहि नहि, टिफिन लऽ लिअ। रे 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 पिपिए, कतऽ रहै छै बौआ तोरा? कहाँ कतौ गेल छली, पोखरी पर झाड़ा फिरे ले। झाड़ा फिरे तो साइकिल से जाइ छी? तब साइकिल से नहि जी तऽ कथी से जियै? पैदले जियै। तऽ भौजी कहियो कोनो काम तऽ कैला नहि कऽ दै छी? कहाँ कोनो काम कहलकै अभी तकला में। आ लोल पर कथी भेलो? गोलगप्पा फोड़ि देलकै। गोलगप्पा केना फोड़ि देतै? ई साइकिल लऽ के आबै छलै, बीचे में खाड़ भऽ गेलै। जो, चुपचाप घरे जो। ठीक। जे काम कहतो से कऽ दियै। रहते। लेकिन तोरो भाई के स्टाइल जे देख रही छो ना तऽ देह जल जाय। ए, एकरे जकाँ साइकिल देखली आ साइकिल ला मारि करे तऽ कीन देली। निमन साइकिल लगे ने? साइकिल तऽ निमन लगी, आब चारि चक्का कीन दह। हट भाई। ए, चल चल चल। कतऽ गेलियै मनसा? ये निकलू ना। कथी भेलै? आ ये कनिको नहीं अपन देवर के समझाबै छियै। कथी भेलै से? कथी भेलै? हम घास काटि के धोने छलियै, ओहि पर जाके साइकिल चढ़ा देलका। दूर, हम की कहू, हम तऽ अपने ओकरा से परेशान भऽ गेल छियै। ये ओकरा कहलियै या ओकरा साइकिल कीन के नहीं आनि दिअ लागी तऽ साइकिल के अल्हुआ कीन के आनि के धऽ देलकै। या हमरा सबसे गारि बात सुनबै हव। आ कहलियै तऽ उनके हमरा जरा झगड़ा करी हब। आइ हम बीच में धइने छलियै, हम कात में धइने छलियै। आइ आइ। कथी? एकर घास के अहाँ थूर देलियै? नहि तऽ रोड पर छलै घास तऽ चढ़ि गेलै साइकिल, तऽ कथी करियै? अहाँ के मूड़ी पर धर छलियै घास यै। तऽ अहाँ रोड से साइड कऽ के नहि राखल भइतै? अहाँ कनिका साइड भऽ के चलि जेतै तऽ कथी भऽ जेतै? या कहूँ गिर पड़तियै तब टाँगा टूटि जेतै तऽ दवाइ करा दैतियै। कहिया टूटि जाय? टूटो नहीं जाय। हे जाउ, हम समझा बुझा दै छियै। आइ दिन से आबि हमरा दूरा दने केना टांग काटि दै छै, साइकिलो तोड़ि देबो। हाँ, जाओ जाओ, अहाँ बाप के लगायल है रोड। आइ आइ, अहाँ कैला मना करै छी कहू तऽ? कथी हम केलिए गे? साइकिल अहाँके कीन देलक आ कोनो काम काज होतै तै ला जाय लागी कि झाड़ा फिरा जाइतै लोक तऽ साइकिल लऽ के जैतै? तऽ झाड़ा फिरा जाइ छै साइकिल लऽ के एहि लागी तऽ टांग नहि दुखेतै तै लए। बाप रे, बड़ा टांग अहाँके दुखाइ हब। अब ढंगा काम करते रह तू हर साल। जाओ, बाड़ी में तरकारी तोड़ के लेने आओ। अच्छा, ठीक है। आ जल्दी आब, चौका पका काम है। होते। जाओ, जल्दी आब। आई आई। कथी भेला? साइकिल लऽ के केला जाइ छी कहू तऽ? ए, नया साइकिल है ताहि दुआरे लऽ के जाइ छियै। कहू। तऽ तरकारी तोड़ा जाइ छी अहाँ, नहि तऽ साइकिल लऽ के जैतै? तऽ जेबै ने, अहाँके कथी होइया? अहाँके तरकारी लऽ बेसी काम है ने। बाप रे, मुहे लागल लागल बज यावा दै छी। साइकिल लऽ के साइकिले तोड़ के धऽ देबै। कोरहीवा सब कहाँ के दिमाग चाटि ली हब हमरा। कोई नहीं घरे? ढिमकी कनिया, कनिया छा? हाँ दीदी। केना छी? ठीके छियै, अपन कहू ने केना छियै? हे हम एगो काम छलैया हमरा, ताहि दुआरे एलियै यहाँ घरे। कोन काम कहू ना? कहलियै 2000 रुपया देब, कनी काम है हमरा ये। गेमाय गेमाय है नहीं, हमरा लग ढुआ कतऽ से एतै ढौआ? हमरा सबके हाथ पानी ढौआ रहे है। हे बड़ जरूरी काम है, कहियो ना अहाँ घरवला के दिए। ये कतऽ छी? हाँ हम थोड़बाइते हुआ आदमी छी, सब पचा लेब दऽ देब तुरंते। देर से सुनी छियै। भगवान सुतल छली कहू ना। 2000 रुपया हम बुआ तो दो ना, कनी काम है। ढौआ कहाँ है भौजी? एकोटा रुपया नहीं है। नहीं है। दूर जाओ, जकरा घर जाइ छी से सब ओहने खाली बोझ है। मन तो करी हवे साइकिल बेच दीथिन, मगर लेती के? साइकिल बेचबै? हाँ साइकिल बेचबी की करबी कथी साइकिल लके? त साइकिले ल लेबै तब दऽ देब। कते में बेचबै? ना त 5000। 5000 के उ साइकिल है। धरखन यहाँ 5000 कह देलियै। त कते? 2000 रुपया दऽ दै छी, दऽ दू। गे माय गे 2000? त उ पुरनका साइकिल कते रुपया होत? दूर जाओ, मगर हाँ साइकिल छोट यहाँ के चढ़ल थोड़काइते होत से। हे भगवान नहीं हेतै कि ना त किलो हिसाब में हम बेच देबै। हाँ बेच देतै। हाँ ई ना भेलै होशियारी के काम। चलो हमरा पैसा दऽ दू, हाँ। हम यहाँ के साइकिल पुगा दै छी। अच्छा अहाँ घड़ी रहू बुझलियै, साइकिल लऽ कऽ अबै छी हम। हाँ, हो चल जाओ। होतै। हे नीक से ले आब देख कऽ। आइए कतऽ जाइ छी? कहली जाइ झाड़ा फिर लै छै तकर बाद जेबै क्रिकेट खेलै लए। आइए झाड़ा फिरे ला कतऽ जाइ छी? टॉयलेट में जाइ छी तऽ कतऽ जेबै अभी? साइकिल लऽ के घूमै छी पूरा दुनिया, झाड़ा फिरे जाइ छी टॉयलेट में। अभी के जेतै पोखरि पर? अभी झाड़ा फिर के चलि जेबै हम क्रिकेट खेलै। हाँ जाओ। भन्ने चलि गेलियै टॉयलेट में, सर धुआ कहाँ के? आब देखी ये गोलगप्पा चलू ना जल्दी। बाप रे वो टॉयलेट में गेल ही झाड़ा फिरे आगे, तब यहाँ साइकिल लऽ के चलि जाओ। अच्छा ठीक है जी। हाँ नीक से लऽ जाय। ढौआ ढौआ घर में बुझलियै? होतै हमरा बाद में दऽ देब। हे चलायब नहीं साइकिल। बाप रे बाप आब तऽ साइकिल बिका गेलै, आब देखी तोहर खेलना खत्म। रुबा हमर साइकिल भौजी ये। हाँ हमर साइकिल कहाँ है? दिमाग हम क्या गेलियै अहाँके साइकिल ये, हम कथी करबै ओहि साइकिल लऽ के? हम बताई चलिए रखने साइकिल। तो यही आब लऽ के कतौ धइ आने। हम कतऽ गेलियै लऽ के साइकिल कहाँ है? हम नहि देखलियै ओना बाप बाप नहि डरिया से कहि दै छी। हम बताई रह के गेल चलिए झाड़ा फिरे ला अभी तो। कहले झाड़ा फिर के बता जेबै क्रिकेट खेलै ला। दुनिया के नौटंकी में हम नहीं रहब, हम कतौ जाके धइ आने। बेईमान कथी यहाँ के साइकिल होबा? हमर साइकिल के लागल है? कथी भेलो? कथी के हल्ला? देखा ना हम साइकिल लगा के टॉयलेट में गेलिए झाड़ा पीला, झाड़ा पी के निकलिए तो साइकिल नहीं है। साइकिल केना नहीं रहता? हम नहीं देखलिए साइकिल ताइकिल लिया आ चोरिये बिसरि गेलियै रे। का का तो बिसर लिया अभी तो रखलो ही चलिए। देख ले कते ढौआ में छलैया साइकिल है। साइकिल कतौ बेच तऽ नहि लेलियै? हम के लिए बेचबै? हां ये बेच मारबो के ना छोट चाबि देबौ वहाँ। नहीं बेच ले छियै। चरबा झूठ बोलै छै। नहीं देख ले साइकिल हेरेतौ तऽ हम बुट्टी बुट्टी नोचि लेबौ। हमरा साइकिल पर अपने सुरता है, कतौ ने हम छोड़ साइकिल के कथी जनता जानवर से चलि जेतै। जनता ला। पीटू ये हराइने साइकिल कतऽ भेलै? सत्य सत्य बात बाजि। हम का कहू देली घरे में देले चलिए। नहि कतौ देली? नहीं मारू तो कोई ना बजबे कोई के ना बजबे। बेसी हीरो बनी है जम कतौ भेलै साइकिल? घरे में देले चलिए। तल्ला निकाल साइकिल। यहाँ देले चलिए। आइए छलै तऽ की भऽ गेलै? खा गेलै जमीन खा गेलै। की जाने के लिए क्या लगल? बजबे तो साइकिल ला खोज कर तऽ खेनाइ पिनाइ सब छोड़ अथी कऽ देबौ। भन्ने भगैली जाबऽ तऽ साइकिल नहि लऽ कऽ एतऽ एकरा हम देखबै छी। कहू तऽ 8000 के साइकिल छलैया। आइए छलै साइकिल से अहाँ नहि देखलियै? अरे हम केना देखबै? हम ओइ लग देखलियै ओइ लग साइकिल छलियै से। ओहिना रहै छी, अखन ओकर साइकिल हेरेतै तऽ हम खेनाइ पिनाइ सब हम बंद कर। हाँ जे मन होइए करे के से करू अपना भाई संगे, हमरा नहि कहू। कथी साइकिल बेच नहि लेती तऽ करतै कथी? ओइ लग राखि के कथी करतै? भने चलि गेलै, जकर छल तकर अपन भऽ गेलै। साइकिल कतै कतौ नहि भेटी। रे हाँ कथी भेलो? के मरलो से एना कोने छी? का कोई मरलै कथी भेलो? और भैया मारा लिखेगा। तोहर भैया एक नंबर के मौगी हवा हो कैला मारित रहे बच्चा सबके। की जाने के लिए हमर साइकिल के के घर में से चोरा के ल गेले। तोहर साइकिल? हाँ। गांव में बड़ चोरी बढ़ गेले, लेकिन हमरो सबके मार। अरे केहन छले साइकिल रो? कारी कलर के चले। जे तू शहर के आबै छले हमर कबाड़ी दिसन वो छोटका? हाँ। रे हमरा शंका त लागल छलो, लेकिन हम बजलियो नहीं। हम कहली ओहन साइकिल त कते गोरालो होते, सेम सेम साइकिल। वो गोलगप्पा नहीं हाउ हमर कबाड़ी में आबि के अथी उ साइकिल बेच देलकै 3000 में, आ खुंडी खुंडी काटि के बेचलकै। खुंडी जोखि के, हाँ। जोखि के? हाँ। खुंडी खुंडी काटि के बेच देलकै। या गोलगप्पा नहीं बुझाइ घरे जाइ के अपन भैया के कहै ला। हाँ चल, हमहूँ कहै छी चल त। चल। की भेलै साइकिल? हाँ भैया। फेर तो एले, फेर तो एले साइकिल की केल? नहीं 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 मारू है, नहीं मारू, ओकर कोनो गलती नहीं है। केकर गलती है कहे साइकिल ई कतौ ओते महंगा कीन देने छलियै, बेच आइला कहै हेरा। ई नहीं बेचलकै, हमर कबाड़ी नहीं है, हम फूलो कबाड़ी वाली छियै। हाँ, हाँ, चिन्है हमर छी। कबाड़ी में गोलगप्पा नहीं है, उ 3000 में बेचलकै खुंडी खुंडी क के उ वाला साइकिल। हाँ, हम एकरा कोने देखली त कहि देली, नहीं त हमरा सबके टॉप सीक्रेट रहे, नहीं कहै छी ई बात सब चोरी चकारी वाला। के बेचल के गोलगप्पा के कतऽ से एलै? चोर है गोलगप्पा? जे माय बाबू चोर है के कथी से हम केन तऽ गेलियै? जब अंगना में छले लगे रहे तऽ गोलगप्पा केना लऽ गेलै? तो नहीं हाथ बुझली? सिवा कोई नहीं छले घर में। हमरा सिवा कोई नहीं छलियै घर में, त कहलियै ओन साइकिल लऽ के बौआ छलियै, हम अपन बेच देलियै। आँय? हाँ गोलगप्पा के दऽ देली तो 2000। बेच देलियै? तो माय गे। तो बेच देलियै? ओ आँय? घर में चोर है। बेच देलियै तो आ तो उठे उठे डब्बा मारि खियाबै छी। आँय? कते महंगा से साइकिल एलियै, कते मेहनत से बुझै छी तो। त कथी घर में एकोटा काम नहीं कर त करती कथी अपन बेच देलियै या। नहीं करतै। ये ओकरा नहीं मारू, ओइ ओइ सरधुआ के मारू ना जे बेचल से। के ओकरा तऽ हम एतऽ छलैया साइकिल लगे, तब ई जाकऽ बेच लेलकै घर के भेदिया लंका दा। देखिए कहियो घरो नहीं बेच दे। ध्यान राखब कनी, घर वाली चोरनिया है। भाई भाई में फूट डालै छै तो कपार पर मारो, कपार अखने फाड़ि देबू हम। कबाड़ा वाली के त हम छोड़बै नहीं। ओकरा छोड़बी कि तोरा के छोड़ता? तोरा के छोड़ता? घर में रह। चल त तोरा चल त गोलगप्पा लग में 4 डंटा दै छी ओकरो हम। करहिनिया केना आबि के कहि देलकै या?